हे भगवान, आइ हमर पोती किया एते खुशिया? आइ बातें कुछ की बात भेलै पोती? अरे बातें कुछ एहन छै तऽ खुश नहीं रहिए हैं? पता छै दादा, ठाकुर जी ना बहुत नीक छथिन। बहुत नीक छथिन। हाँ हाँ, देखो ना, आ हम गेली ठाकुर जी ओतऽ चूल्हा चौका बर्तन बासन करे और ठाकुर जी हमरा कहलखिन कि नहीं, तू पढ़ल लिखल छे, तू ना अब हमरा फैक्ट्री में जॉब करबी। हाँ। हे भगवान। हे बर्तन बासन नहीं करबी, चूल्हा चौका तू नहीं करबी, तू फैक्ट्री में जॉब करबी से देखा। कहलखिन। हे भगवान, तोहर लीला अपरम्पार ह। आइ हमर पोती गेल छल हवेली में बर्तन बर्तन बासन करे ला, आइ झाड़ू पोछा करे ला, आ से देखा ठाकुर जी कते नीक छथिन। आइ तोरा फैक्ट्री में काल का काज करे ला? हाँ, कहलके कि कल से तुम तैयार होकर आ जाना, फैक्ट्री चलना है और वहाँ पे तुम जॉब करोगी और अच्छे खासे वेतन मिलते दादा। बहुत बढ़िया, जते बाल बच्चा खुश रहे ओते माय बाप के आत्मा जुड़ाए है और बड़ बुजुर्ग के आत्मा जुड़ाए छे। ओतबे ना, ई देखा ना पाय। ई पाय? 5000 रुपया छै। ई 5000 रुपया देलका ठाकुर जी? देलखिन हमरा कि लो, तुम अच्छे से कपड़ा खरीद लेना, अच्छा अच्छा कपड़ा पहनकर चलना फैक्ट्री से कहलखिन। सब मुंशी जी के मेहरबानी ह, ऐ हुनके काज धरायल ह। सबसे बड़का तऽ धन्यवाद मुंशी जी के दहक आँय, जे तोरा कते नीक ठनका धरा देलक। आ देखक, आइ आगा से आगा बढ़ल जाइ छ तू। आँय, गेलहक झाड़ू पोछा करै लए आ देखक ठाकुर जी कहलका अपना फैक्ट्री में राखे। आँय, चल चल पोती, जते बाल बच्चा खुश रहे ओते माय बाप के आत्मा जुड़ाइत रहे है, ओते आत्मा जुड़ाइत रहे है। अहाँके आत्मा जुड़ाइ है? एतऽ हमर आत्मा जरि रहल है। हमर घर बर्बाद कऽ देलक की? आँय धोछी कहीं के, तू हमरा घर वाला के साथे काल से काज पर जेबी ना? तोरा रहे देबौ तब ना तू काज पर जेबी। दादा। अखन ते तोरा झोटा पकड़ के आ भरि गांव में घसीटवाओ, तब नगर के लोग थूक धरतौ, तब तोरा पता चलतौ। देखियौ तब पता ठकुराइन जी। चलतौ धोछी कहीं के। ठकुराइन जी, हमर पोती की गलती केलक जे ओकर झोटा पकड़ने छियै? ओकर झोटा छोड़ि दियौ। अहाँ के पोती की गलती कैलक हा? अरे अहाँ के पोती हमर घर बर्बाद क देलक हा, हमरे घर वाला पर गंदी नजर डालै हा। नहीं दादा, ई झूठ बोले छै त हम एहन कुछो नहीं करे छियै। देखू ठोकराइन जी, ई बाल बोध पर एहन खराब अलार्म चल नहीं लगल करी हैं? हमर पोती गलत नहीं है, गलत नहीं है। भले गरीब छी लेकिन इज्जतदार छी हैं? आ तब एहि तरह के बात बाजैत अहाँके लाज शरम नहीं होइया? हाय, कथी इज्जतदार छी अहाँ? कथी इज्जतदार छी? आय खाय के उपाय नहीं है आ अपना पोती के भेज दै छै अयासी करेला कि जो गांव में काम करिहे, तकरा घर पर जाके डोरा डालियही हाय, ओकरा पति पर नजर डालियही। यहाँ संस्कार दै छै बेटी के? हमर पोती एहन काज नहि कखनो कऽ सकैया, एहन काज कखनो नहि कऽ सकैया। अरे हम कुछ नहीं सुनेला चाहे छी। अखन तो ओकरा झोटा पकड़ के अखन तो पूरा गांव में जे घिसियाबे ना, तहन अहाँ के पता चलत कि इज्जत की होइया, बेइज्जती की होइया। देखू ठकुराइन जी, देखू, अहाँके हाथ जोड़ै छी, हमरा पोती के छोड़ि दिअ, हमरा पोती के छोड़ि दिअ। अरे अगर अहाँ चाहै छियै कि हमरा हवेली नहि आबे तऽ नहि जायत हमर पोती, नहि जायत, नहि ओहि फैक्ट्री में काज करतै। हमरा पोती के छोड़ दिअ। अरे छोड़ दियो। ठकुराइन। रुक जाओ। समझ नहि आबि रहल यऽ कतऽ की भऽ रहल छै, की एकरा लौटा रहल छियै ना? आँय, ओतऽ हम अहाँके कहलहुँ चाय बनबै लए, अहाँ एतऽ आबि गेलियै। बढ़िया के लिए ठाकुर साहब, अहाँ चलि गेलियै, हमरा पोती के जान बचा लिया ठाकुर साहब। तोरा कनिको लाज शरम होइ छौ कि नहि होइ छौ? हैं, पागल भऽ गेलै हन की? एगो ई मुंशी जी जे गरीब के रोजगार दै छथिन, हैं, केकरो घर के चूल्हा जराबै छथिन, आ एगो ई। अहाँ हम बेइज्जती केलियै। अरे हम औरत छियै, औरत के बात एक औरते ही जान सकै है। मर्द छियै अहाँ, कुछ नहीं जानै छियै। अरे एकरा गरीब समझ के हम काज पर रखलो कि चल गरीब परिवार से है, काम काज करते, दू पैसा कमैते। ई दू पैसा की कमैते? ई हमरा पति पर डोरा डाले लगल। चुप रहू मालकिनी, चुप रहू। अरे कहै नहि छै, हीरा के केतबो गोबर तर में झाँपि देबै ना तऽ हीरा के चमक कखनो नहि छुपै छै। अहाँ केतबो हमरा पोती के गलत ठहराबू, लेकिन हमर पोती गलत नहीं है, गलत नहीं है। अरे चुनालाल बाबू, कथी लए जे छै से एकर बात के बुरा मानै छियै? औरत के बात अहाँ समझै छियै। एक औरत जखने एक मर्द के केकरो साथ देखतै तऽ ओकरा गलते समझतै, गलते। जबकि एकरा सोचबाक चाही कि एक लड़का एक लड़की अगर साथ जा रहल छै तऽ जरूरी नहि छै कि ओ गलते रहतै। भाय बहिन भी भऽ सकैए, दोस्त भी भऽ सकैए। जरूरी नहि छै कि बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडे रहतै। अगर एक मर्द एक औरत अगर बात कऽ रहल छै, एक साथ जा रहल छै, तऽ कोनो काजोसँ जा सकैए, जरूरी थोड़े छै कि गलते भऽ सकैए। अगर ई अपन सारा दुख हमरा कहलकै आ हम एकरा मदद केलियै तऽ एकर मतलब ई गलत थोड़े भऽ गेलै। अरे सोच बदलू, जमाना कहाँ से कहाँ गेलै। ऑफिस दफ्तर बैंक सब जगह जाकऽ देखियौ गो, मर्द पुरुष केना कंधा से कंधा मिला कऽ एक साथ काम कर रहल करि रहल छै। पुलिस विभाग में जाकऽ देखियौ गो, कतेको महिला अखन भर्ती भेलै हन पुलिस में, कते लड़की जाकऽ बहाल भेलै हन, और एक साथ मर्द और औरत दुनू मिलकऽ काज करै छै। की सब गलते छै? ई धारणा कखनो नहि रखबाक चाही। अगर ई सब धारणा रखबै तब घर परिवार कखनो नहि चलत। एना में पति पत्नी के रिश्ता टूटि जाइ छै। विश्वास के डोर बहुत कच्चा होइ छै, एक बेर टूटि गेलाके बाद कखनो जुड़ि नहि पबै छै। जेनाहिते रिस जेनाहिते शीशा एक बेर फूटि जाइ छै तऽ दोबारा जुड़ै नहि छै, तेनाहिते रिश्ता रिश्ता विश्वास पर चलै छै। अहाँके हम पति छी, अहाँके विश्वास रखबाक चाही हमरा ऊपरमे, लेकिन अहाँ कनिको विश्वास नहि केलहुँ आओर अहाँ अहाँ तेहन घटिया काज केलहुँ जे हमरा शर्म अबैए। आइ मजबूरीमे मजबूरीमे अपना घर पर मेले काज करै लए। केकरा नहि शौक रहै छै कि हम घर पर बैसी, लेकिन एक लड़की भऽ कऽ पैदल चलि कऽ एलै। अहाँसँ नीक तऽ ई गरीब आदमी, एक गरीब आदमी जे कम से कम एक आदमी के रोजी रोटी तऽ लगेलकै। छी, लालच है। जाउ एतऽ से, जाउ जल्दी। एक बात कान खोल के सुन लिया, हम तऽ घर जाइए रहल छी, लेकिन ई लड़की घर पर नहीं आवे के चाही। ठीक ठीक छै, ठीक हाँ। छै, जाउ जाउ। ई लड़की घर पर जेबो नहीं करते, कियाकि ई घर पर काम काज करे वाली सही में छैहे नहीं। हाँ, सही में नहीं छै। एकरा पास तऽ उ क्वालिटी छै कि कोनो ऑफिस या दफ्तर चला सकैया, कोनो बड़ा कंपनी चला सकैया। अते उम्र बीत गेल हमरा अहाँ एहिठाम रहैत, लेकिन अहाँके हृदय एते विशाल अछि, हम आइ पुछलहुँ। मुंशी जी, वो इंसान ही की जे इंसान के मजबूरी में साथ नहीं दे। मनुष्य ही मनुष्य के काज अबै छै। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद अहूँ के, जे एक गरीब के पोती के यहाँ जिंदगी संवारि देलिए। दर्शक बंधु, आइ काल्हि के समाज के लोग सब सही बाद में और गलत पहले समझे छै, लेकिन एना कखनो नहीं हेबाक चाही। एक मर्द और एक औरत अगर एक जगह रहते तो गलते नहीं भऽ सकैए। अखन देख सकै छी अपने सब कि हर विभाग में, चाहे पुलिस विभाग हो, चाहे बैंक हो, चाहे कोनो भी बड़ा से बड़ा जगह जइयो, सब मिल कऽ काज करै छै। ताहि दुआरे अहाँ सब एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती ठकुराइने में करै छलै हन।